सिजौलक मंदिरमे छी और आइ विग्रह प्राण प्रतिष्ठा हेबाक छलनि हेँ प्रतिमा सबके। और अपने लोकनि कैमरा पर देख रहल हैब जे भव्य सुन्दर जे प्रतिमा सब छथिन, एखन जे कैमरामे देखा रहल अछि ओ राम दरबार, हुनकर प्रभु श्री राम, लक्ष्मण, सीता मैया और ताहिके बाद ई हनुमान जी शरणमे बैसल। और ई जे एतेक अद्वितीय लागि रहल छै, एतेक सुन्दर लागि रहल छै प्रतिमा जे ई बखान केनाइ शब्दमे बहुत मुश्किल पड़ि रहल अछि। और एतेक सुन्दर मन्दिरके बीच जखन एहि तरहक भव्य प्रतिमा हमरा सबके देखै लए भेटैत अछि तऽ मोन ओहिना आनन्दित भऽ जाइ छै आओर लगै छै जेना हमरा सब एकदम राम दरबारमे बैसल छी। आओर सबसँ नीक बात छै कि एना लागि रहल छै जे एहि कात बीचमे एकदम राम दरबार, ताहिके बाद ओहि कात राधा कृष्ण, एहि कात माता पार्वती आओर शिवके जे प्रतिमा छनि, एहि प्रतिमा सबके बखान शब्दमे नहि कयल जा सकैत अछि जे एतेक सुन्दर आओर एतेक नीक लागि रहल अछि। आओर लोकके जे भक्तके श्रद्धालु सबके जे हुजूम छनि से अपने लोकनिके की बताउ जे भोरसँ राति तक एतऽ लोक दर्शन लए आबि रहल छथि। आओर जे अभिलाषा लऽ कऽ ई मन्दिरके एतेक सुन्दर भव्य बनायल गेल हेतै तकर पूर्ति होइत हमरा सब देख रहल छियै। जाहि तरहक प्रतिमा छनि मैया माता सीता, हमर सबके जे जानकी छथि ओ एतेक भव्य लागि रहल छथि। ओहि बीचमे प्रभु श्रीराम विराजमान छथिन आओर सङ्गमे हुनकर भ्राता प्रभु लक्ष्मण, आओर ततऽ नीचाँमे बजरङ्गबली बैसल छथि शरणमे, जे कहिते छथिन जे हम जे प्रभु श्रीराम कहता से करब, तऽ तहिना शरणमे हाथ जोड़िकऽ बैसल। आओर ठीक एकर बामा दिस देख सकै छी जे माता पार्वतीके आओर शिवके महादेवके जे प्रतिमा छथिन ओ विराजमान छथि। आओर हमरा सबके लगैत अछि महादेवके कहले जाइ छनि जे अढरन ढरन छथि, जिनका पर ढरि जाइ छथिन हुनकर भवसागरसँ हुनका पार निकालि दै छथिन। तऽ हमरा सब ई तीनू प्रतिमा अलग अलग जे एतऽ विराजमान भेलखिन हँ, जिनकर आइ प्राण प्रतिष्ठा भेलनि हँ, तिनकर दर्शन अपने लोकनि मिथिला मिररके माध्यमसँ कऽ रहल छी। आओर भोरेसँ एतऽ एकदम विधि विधानसँ पूजा भेलै आओर तकरा बाद जे प्राण प्रतिष्ठाके जे आयोजन छै तकरा पूरा कयल गेलै। तकरा ओकर बाद एहि पटके खोलल गेलै जे जे श्रद्धालु सब छथि, जे भक्त सब छथि, चाहे ओ सुजैल गामके होथि या आसपासके आओर गाँवके लोकसब होथि, आबिकऽ एतऽ दर्शन करथि। आओर दर्शन करैके दर्शनाभिलाषी सबके अपने लोकनि देख रहल छियनि जे कोन तरहके भीड़ छै। माटिके दीवारी लऽ कऽ एतऽ सब एतऽ शरणमे हुनकर जरेबाक लेल एकदम उत्साहित छथि आओर सब बेरा बेरी आबिकऽ दर्शन कऽ रहल छथि। आओर बहुत शान्तिसँ एतऽ लागि रहल अछि जे जे दिनके हमसब प्रतीक्षा कऽ रहल छलहुँ तकरा पूर्ण होइत, ओहि क्षणके पूरा होइत हमरा सब देख रहल छी जे कोन तरह प्राण प्रतिष्ठाके बाद लोग एतऽ आबिकऽ अलग अलग गाँवसँ। आओर जखन आबि रहल छलहुँ रस्तामे तऽ टेम्पुए टेम्पू लोक आबि रहल छथि आओर लोकसब एतऽ आबिकऽ श्रद्धालु सब भक्तगण सब जे दूर दूरसँ सुनने हेथिन जे एहन तरहक प्राण प्रतिष्ठा भऽ रहल छनि राम दरबार, ताहिमे माता पार्वती आओर महादेवके, एहि तरफ राधा कृष्ण जिनकर भजनमे लोक मग्न रहै छथि, हुनका सबके श्रृंगार केलाके बाद पट खोलल गेलनि हेँ आओर सब एतऽ श्रद्धालुगण सब आबिकऽ दर्शन कऽ रहल छथि बेरा बेरी। आओर देख सकै छी जे हमर सबके जे माँ बहिन सब छथि, माता बहिन सब छथि, ओ सब दीवारी लऽ कऽ हाथमे आयल छथि, अपनेसँ माटिक दीवारी बना बना कऽ। ई जे मिथिलाके एकटा संस्कृति आओर संस्कार रहलै जे कोनो पूजा ओ चाहे दुर्गा पूजा होइ या अलग काली पूजा होइ, 12 मास 13 पाबनि कहले गेल छै ताहिमे, लेकिन माटिके दीवारीके जे शुद्धता मानल जाइ छै, हमरा सब ओकरा जे महत्व दैत छियै से हर जगह हमरा सबके देखऽ लए भेटैत अछि। तैँ एखन एतऽ माटिक दीवारी जरा कऽ सब जे अपन मोनमे श्रद्धा छनि, जे कामना छनि से लऽ कऽ एते दूरसँ अलग अलग गाँवसँ एतऽ आबि रहल छथि आओर एतऽ दीवारी जरा कऽ अपन कामना आओर अपन हर आशाके भगवान लग छोड़ने जा रहल छथि। तऽ हमरो सब दर्शनाभिलाषी छलहुँ, भोरसँ प्रतीक्षा कऽ रहल छलहुँ एहि क्षणके आओर एखन हमरा सब दर्शन कऽ कऽ अपना आपके बहुत भाग्यशाली बुझि रहल छी। आओर जतेक गोटा एतऽ आयल हेतै, एतऽ आयल हेतथि, सब गोटे अपना आपके भाग्यशाली बुझि रहल हेतथि। एहन सुन्दर सुन्दर प्रतिमाके, एहन भव्य प्रतिमाके दर्शन केलाके बाद राम दरबार आओर एतऽ राधा कृष्ण जे अपने लोकनि एखन कैमरा पर देख रहल हेबै जे भव्य प्रतिमा छनि राधा कृष्णके, सेहो जे कृष्ण कन्हैया छथि मुरली बजा रहल छथि आओर राधा हुनका सङ्गमे विराजमान छथिन। आओर अलग अलग गाँवसँ लोकसब एतऽ आयल छथि दर्शन करऽ लए आओर सब बहुत उत्साहित नजर आबि रहल छथि। बहुत गोटे जे बूढ़ छथि या नव छथि सब बहुत कालसँ बैसल छथि आओर एतऽ दर्शन केलाके बाद कोशिश करब जे हिनको सबसँ किछु बात अगर भऽ सकै जे केहन ई सब भावना छनि, केहन लागि रहल छनि एतऽ अयलाके बाद आओर जे क्षणके हमरा सब प्रतीक्षा कऽ रहल छलहुँ तकरा ताहि क्षणके पूरा होइत या दर्शन केलाके बाद हिनका सबके केहन लागि रहल छनि। एतऽ माता पार्वती आओर महादेवके जे प्रतिमा छनि ओ विराजमान छै, जे एखन अपने अपने लोकनि कैमरा पर देख रहल छी। आओर एतेक भव्य प्रतिमा, एतेक सुन्दर, जे देखलाके बादे मोन आनन्दसँ भरि जाइत अछि। आओर इएह हम सबमे देख रहल छियनि, एतबे उत्साह, एतबे प्रसन्नता सबमे छनि जे ई दर्शन केलाके बाद सब अपना अपना घर जेतथि, मुदा जे कामना, जे आशा लऽ कऽ एतऽ आयल छथि से जरूर राम दरबार, प्रभु श्री राम, माता जानकी, हमर सबके जे बहिन छथि, मिथिलाके बहिन जानकी नवमियो एतऽ एखने आबऽवला छै, मने काल्हि छै। आओर आशा करै छी जे सभक कामना पूरा हेतनि, सब गोटे एतऽ आबी आओर दर्शन करी, जेहो दर्शनाभिलाषी छी। आओर जे नहि आबि सकै छी, प्रत्यक्ष रूपे मिथिला मिररके माध्यमसँ जाहि शहरमे छी ओतहिसँ दर्शन करू। नमस्कार, धन्यवाद।